कनिया बोरिया के हम चाय देबै, पानि देबै, सब चीज हमही सबके करबै आब। आए पानी लेके आइए, लाओ। तब कनिया के ऐठ पानि छै। कनिया के ऐठ त अहाँ पानी लेके कनिया के गेलिया? अही जाइ हम लऽ कऽ। आइयो कहू तऽ, ओ कनिया खलक पानि देले तऽ पानि देलियै जाकऽ, आ कथी कहैया, अगबे दूध के चाय बना कऽ हमरा दैला चाय, आ खाना बनबै लए हमरे कहैया। आए हम तऽ कहली पढ़ल लिखल शिक्षित हमर कनिया होय, आइयो एक काम। यौ ए सबके इएह ने छियै। आ बौआ, तोरा कार्ड नहि देल रह? कार्ड के बात छोड़ू ना, भोज तऽ बुढ़ाबा के मन रहत अहाँके अपने तऽ कार्ड कथी दे? आइए अहाँके कहली कार्ड दे दियौ। मिश्रा गेलियै हे कनिया। केना छी? ठीक छी, हँ, ठीक छी अहाँ। देखे कऽ लग हवा हवा ओइला तू न पिता बुझला ना पूरा कनिया। केना नहि पिताओ? हमरा देवर के जब बियाह रहे भेल तऽ सब प्राणी जाकऽ चाय टा लेली, आ एतऽ के धऽ कऽ मोटा पारा सोना एली भोज, आब तक छी पिताओ ने। ए, कनिया, जे भेलै से भेलै, कहियो खा लिअ ने। हाँ सुना ना, ओना ना पिता, आ तोरा ला कनिया आन देले छियो बुझला ना, तोरे लेकिन कनिया है। क्या बात करै छी? कानून हमरा ला आनि देलकै, हमरा घर कनिया देतै बर्तन भाड़ा करऽ? से नहीं करतै, मना कि तोरे के लेल। या चुप रहू, सुहाग बात नहीं बाजू, हमरा देह में आगि लागि जाइए। कनिया के देखा दे। हाँ जा जाइए, कनिया देखा दियो। कनिया, दुनू बहु छै घर में, अपने से देख। ए। जा। अपने जाइए। जा। ओतै। देखलो कहली कथी कहैत रहली बौआ, चलली बीचे में हम बिसर गेलियै, की कहै छली गिलास दिया? अहाँ कहलियै ने जे कनिया के गोर लगाए वाला मुँह देखना पैसा लेने आउ। तऽ कनिया कहलक हम नहि देबै, आ बौओ वाला मंगलियै तऽ कनिया बौओ के रोकि देलकै। ओकरो रोक देलै? हँ, आ कथी कहैया, पानि आनि कऽ दिअ, तऽ पानि आनि कऽ देलियै। बेटो कहै छै हँ दही, तऽ देलियै। आ कथी कहैया, अगबे दूध के चाय बनाउ इलायची धऽ कऽ, आ खाना जे बनायब तऽ बिना दालि के कहाँ खाना नहि खुएतऽ। ई सब अहाँके कहैया? हँ, ढोलपुर वाली के नाम तऽ हँसेबे करतै आब। अरे, एहन पुतो हमरा। रुकू अहाँ, अभी हम समधिनी के फोन लगबै छी, बुझलियै ने ओकरा। ओतबे मे रहू अहाँ। टेंशन नहीं लू ना, रुकू ना अभी। नया कनिया बोरिया आबै छै तऽ साउस के माथ केस करै छै, हमर पुतोह हमरे से पानि डलवा के चुप। पियाबै चुप छै। चुप, फोन जाय। हेलो, ए सम आ, आ, राम, आ कहली आ समधी साहब के फोन दियौ ना, तनिका बात करे के है। आ आ, राम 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 समझी, राम राम। आ कहली आ एहने संस्कार देले छी अहाँ? आँय रे, अब के कनिया कहै छियै सासे के कहै छी खाना बनावेला, चाह बनावेला? आँय, हमरा ई देखू, हमनी के इज्जत है, बुझलियै नहि? तऽ एना करत तऽ पूरा इज्जत हमर बुड़ जायत, बुझलियै नहि? आँय, अहाँ तुरंत आउ दुनू जने। हाँ, समझैयौ तनका न तऽ एना ठीक नहीं होए। हाँ, अभी आओ, अभी आओ। अभी हम फोन कऽ के देलियै डोज, अबैत होतै। एनामे तऽ टोला समाज सब घिना जायत। आ टेंशन नहि लू, हम फोन कऽ के कहली नहि, अबै छी, बुझलियै ने? आ कहै छी अहाँके मौका मिलत, अहाँ नहि छोड़ब, अहूँ कहबै जति जति है जति जति, बुझलियै ने? हम तऽ कहबे करबै। हाँ, ओइसन टेंशन नहि। छोड़ि देबै, हम तऽ बेटा वाला छी, कथी के छोड़बै? छोड़ देबै ओकरा, एना तऽ छोड़ देबै हैं। एकर आयल तऽ खाना बनतै नहि, चाह बनतै नहि, पानी नहि देतै, सेवा ना हमनी के करत तऽ कथी करे ला आयल? सुनू ने, कते सुन्दर छियै। कैला हमरा पेट लड़ा छै, भूख लागि गेल, एते देर से खाना बनलियै। अच्छा, बनलै कि ना? खाना बनि जेतै तऽ अहाँके। ये कनिया बनबा। हाँ। आउ भीतर। आउ ना। चल आउ। हाँ, आउ ना। ये होतै इएह कनिया है? हाँ। दूर बैसुला नहि कहै छै, हम अपने एहिसँ बढ़िआँ बैस रहै छी। देखलियै, बढ़िया है। देखऽ कनिया। जोड़ी केहन है? जोड़ी अहाँके मुँह कौआ सन के, ओकरा देखियौ कते सुन्दर है। आइए, आ जब जानै छी एकटा महिला एली, महिला लग बैठता, अहाँ ओहि बीच में केना मुगिया हमरा जकाँ एला बैसल छी कि बहरा जाय? हम बहरा जाओ। जाउ ने कनिया, कुछो कुछो बतियाइ छी कनिया जरे। हमरे आगू में बतियाओ ना, कथी भऽ गेल? ए लाज बीच तऽ साफे नहीं होय यहाँ के, लेकिन चलि जाउ। ई यहाँ सब दिन से आदत है मुखिया वाला। पलंगरी के देने ह? हमरे माय देलकै। ए अहाँके माय बाबू देने हँ ओ दराज? ओहो देने। अरे तब तऽ अहाँके बाबू बड़का जॉब करैत होत ने, सरकारी नौकरी? नहीं, तेहन बात नहीं, एकटा किसान है। क्यों माय किसान भऽ कऽ एते दहेज देलकै? हाँ। भरि गाँव में लेकिन नाम चले है के माय केकरो बेटा के ओते दहेज नहीं छलिए देने। भरि गाँव अभी तक यही सबके चर्चा चलैए, जकरा ने तकरा मुँह से खाली ओतबे सुनै छियै से धनिक लाल के कते दहेज देलकै या कते। अच्छा कोनो बात नहीं है, वो या ना हमर माय सब बेच कर देलकै तो वो घर हमरे है या इहो घर तो हमरे है ना। घर के बात करै छी, अहाँके बियाह से पहिने माँ ई घर ई एहन घर कतऽ छलैया, एकटा खपरा वाला घर छलैया। अखाड़ महीना में सब प्राणी बर्तन लऽ कऽ खने ओन्नी दौगै छलै, खने ओन्नी दौगै छलै, मारे घर चुए छलै पानि सब। तऽ उ ओनी बाप बैठल हक ठौती लऽ कऽ, ओनी मोटकी बुढ़िया बड़का कऽ ठौती लऽ कऽ बैठल, ओनी उ धनिक लाल बैठल हक ठौती लऽ कऽ। हे ऊपरी से पानि बदबद बदबद बरसै आ नीचा से सब प्राणी ओधैत रहै छलै, खूब उपजते भोर से साँझ तक ले। आ 3 साल पहिने बड़का वर्षा नहि रहा भेल, ओहि बेर एकरा घर में तऽ ओते ओते पानि रहै भरि भरि डाँर। तऽ 5 दिन हम अपना घरे रखलियै, खियलियै पियलियै भागो सब प्राणी के। इहाँ ने के छलै यहाँ बाप रे भोर में जे खाइ छलै ने तऽ राति ला सोच छलै से राति में कतऽ से मिलत 4 रुपया तऽ कीन कऽ खायब। खाइके औकात नहि छलैया। अहाँ केना एकरा घर में चलि एली से हम सोचै छियै। कोनो बात नहीं, आप ठीक भऽ गेल। बाप रे बाप, कोइ जे बस्या कुस्या रुआइ फेकैत रहै छलै तऽ ई सब चपसन उठा कऽ लऽ अबै छलैया। तेहन छलैया? हँ तऽ कथी भाव तऽ सब प्राणी कहियो नीक खाना राखि। आइए भौजी, आँय? भऽ गेल देखल। ये बतिया छी कनिका दियादनी हो तऽ बतियाउ ने। नया कनिया से ओते नहीं बतियाए पड़ी है, अब दोसर दिन बतिया जाओ ना, कनी हमरा जरूरी काम है। देखलिए ना ई ई कनिया तो महा हो गया है, रौनक खोइ था बांध के कनिया के, जाओ ना कोई बा भोज से बुरा एले या कथी करब। आँय? ई कोनो बात भेले? देखी त कते देर बैठ के अहाँ जोड़े बतियली बतियली कि नहीं? कथी सब कहलक? कथी सब अहाँ के घर दिया न कते बड़ाई करे छले, कहै छले खानदानी धनिक है, बड़ धनिक मनिक बड़ नीक, ओकरा सबके कोई गांव में देखी न तऽ नमस्कार नमस्कार कहने रही है। से तऽ है, से तऽ है। हाँ, लेकिन हाँ। हम अहाँ के माय से खाना बनेबे, हम नहीं छोड़ब। अच्छा वो बाद के बात है, यहाँ पीत जे है ना अहाँ के चेहरा पर शोभा नहीं दे। नहीं सुनिए ना, ई पीत के हटा दे। राहु आदत बना ली पीत के देख के, देखा पड़त है सब दिन। नया अभी कन्या है बुझलिए ने, सब सब बात भऽ जेतै बुझलिए। फोन करके कहि देलियै अब तो होतै, नहीं? समझे सर, नमस्कार। नमस्कार नमस्कार। ए, जाओ जाओ बोले, जाओ आओ बैठ बैठ बैठू। हाँ, बैठू आओ। हाँ। आ कोनो दिक्कत नहीं ना भेलै रास्ता पर? नहीं, कथी दिक्कत हेतै? आ धऽ दियौ तऽ धऽ दियौ, ले जेतै। आ कहली कोनो दिक्कत नहीं ना भेल तऽ? नहीं, दिक्कत कथी हेतै, लेकिन अभी तऽ शादी भेलैया, फिर एते जल्दी कैला बोलेली? हाँ, बजैली अब काहे बुझलिए नहीं कि कन्या है ना तनका अपना माय के कथी कथी और हबित रहे छी काम धंधा दिया। सुनू समधिनी, हमरा साउस नहीं बुझैया, नौकरानी बुझैया, कहिया बिछाने पर चाय देला, बिछाने पर पाई देला, ई उचित वाला बात बुझाइया समझ समधिनी है सुका। एगो बात हम कहब, दहेज जब बेसी लै है ने तकरा एहने पुतोहुआ भेटी है। चुप ना, हम बात करै छी तऽ कैला बोलै छी? हम कुछो न बुझै छियै, बेटिए के बजा के पूछू कथी कथी कहैया नहीं कहैया से बात। यौ समझू, हमर बेटी आइ तक अपना घर में बर्तन बासन तक नहीं करने हम, कपड़ो लत्ता हम अपने धोवे छलियै, नौकर रखले छलियै, लेकिन ओकरा आइ तक नहीं धोवे देलियै। काकी देखलियै अहाँके कनिया के बड़ नीक हब, पुतोहु में तऽ जीत गेल छी भागो, घर के लक्ष्मी हब। कन्या नीक है नहीं? आ कहलियो तऽ कन्या के बजैले आबा ना। बजा दिए है ई सब के है। ओने के माई आ ओने के पापा आयल छथिन। कन्या के माय बाबू? कहै छी, हमरा विश्वास न हो रहल है, बुढ़िया कहैत है। बौआ खुश रह। आ खुश रह। खुश रह, खुश रह। कहिया बजलियै कहू ने। अब कहो ना की बात? समधिनी कर बेटी हमरा कहै छै बिछाने पर पानि आनि के दिअ, अगबे दूध के चाय बनाओ, आ हमरे कहिए बूढ़ भऽ के खाना बनबै लए, से उचित वाला बात अहाँके बुझाइए? पूछू अपन बेटी से। हाँ गे बौआ। रुकमा तू चुप। अहाँके पहिने की हाल छल से पहिने कहू तऽ। घर छल ने हालांकि आय माय तू नहीं कुछो बुझै छी, हम बुझै छी सब बात। अहाँके बजसाइ नहि हमर माय बाप हकाने लोरे कनी कैला हम अपना घरे एकटा गिलास तक नहीं मजने छले अपन खाइ में। हमर बाबू माय अहाँके लागी जमीन बेच लेते, कते की बीतल होती हमरा बाबू माय पर कनिको सोचलिए? अहाँ अपन बाप कर छी पर धनिक रईसी देखबे छी। आय की छल अहाँके एहिसँ पहिने? अहाँके खपरा के घर नहीं छल, पानी पड़े।